जय जगन्नाथ सांग मैंने आमर आउ गोटे नुआ वीडियो को आपण मानक स्वागत। आज आम 3 जन स्कूटी रे बाहरी गोटे बहुत शांतिपूर्ण और दिव्य जगह को। स्कूटी रे जिबार मजा ही अलग। ठंडा पवन, सुंदर सबुज पहाड़ आ खेलुथिबा बादल देखी मन पूरा शांत हो गला। भगवानंकर सृष्टि मध्य अपरूप। आउ एई देखंतु केते दूररू बाबा आदियोगींकर विराट दर्शन मिल गलेनी। रास्तार ये दृश्य देखला खेणे देहर गोटे अलग प्रकार भक्तिभाव सृष्टि हो जाउची। फाइनली आम गेट पाखे पहुंची गलु। पार्किंग टिकेट नहीं कि एबे सीधा महादेव पाखक जीवु। मंदिर भीतर को पशिला बेले महादेवंकर एई विशाल त्रिशूल देखिबाकू मिलिला। सତରେ एहाकू देखिले हाथ आपे आपे जोड़ी हो जाउची। झियो मध्य भगवान का पाखरे हाथ टेकी आशीर्वाद नेउची। एठिकार परिवेश रे सତରେ गोटे अलग शांति अछि। एबे आमे बाबा आदियोगी सामने रे एई खोला नील आकाश आ हालुका बादल तळे बसिचु। परिवार संगरे महादेवंक पाखरे एमिति एक समय काटिबा सबुटु बड़ आशीर्वाद। जदि आपण माननकु हमर एई छोट स्कूटी ट्रिप आ दर्शन भल लागिला ताहाले हम चैनल को सब्सक्राइब करंतु आ बेल आइकन दबाइबाकू आदौ भूलिबेनी।